चोकर। चोकर दिया? हाँ। आइए, चोकरे सब भऽ जेतै? आदि गुड़ सब के आनि के देतै? ये चोहट के बनेतै? से बनेबै ने कि हम बना तऽ आनि के देतै बुढ़वा तब ने। नहि आनि के जा देबै। कऽ अपने से घर में सब ठीक छै, हम छी चोकर ताबे मिला दै छी। आनि के देतै नहीं है ना, आदि दीतै, हरदि दीतै, गुड़ दीतै, मेथी दीतै, सब कुछ आनि के तब हम चोहट बनेतियै आ दैतियै भैंस के खैतै, दूध होइतै बमिया का। जाइ छी मिला। गिरेबो करतै मनसा कहै छै, गिरेबो करतै। अपने से लऽ के जाइ छी हम। कह तऽ केहन है के दैया के दैया, कोनो काम जे ढंग से होइतै? अकेले हम कते परेशान हो। घासो काटि के अनली ह, आइ कोठी काटि के दुनू बाप बेटा नाचै छियै, खिबै छी। आँय? हम नहि काम करै छियै बात बोलै के। अखरी? सब किया करै छियै? देखियौ, जेनाहिते आदमी सबके धिया पुता होइ है तऽ कते रंग के चीज खाय खाय कि नहि खाय? से तऽ खाय तऽ छै। तहिये ने माल जाल छै, ओकरो रंग बिरंग के चीज दै पड़तै बना बना के, तब ने देह ओकर अथी होतै, आँय? सब दूध हेतै खूब। हँ, दूध बहुत बमिया। खो गे लक्ष्मीनिया खो गे। लो, खा लो, मतलब खिया दौ तो। कथी आलू? चोकर चोकर छै। आनलियै। चोकर। आ एगो हाँ। बात कहियन। के? खाली घासे फूसा देला सब होते अखन भैंस के? की कहै अखनी भैंस नया नया बियाल है तऽ हमरा आदि गुड़ सब लाबि कऽ दीथिन, तकर बाद हम चोहट बना कऽ दीतियै हम भैंस के खाय ला, तऽ दूध होइतै। अरे आनि देबै, आनि देबै आदि कहिया? गुड़ जते खेतै अखन सब ओकर आनि देबै। देह ढीला छै, देबै तब ने बढ़ेतै, खैतै तऽ हुब करके तब ने बढ़ेतै तू देह। आनलक न? अरे आनि देबै, चल जाइ छै पेठिया न तऽ हम पेठिया से आनि देबै, बुझलियै? कनि बच्चा के सुनिया, देखियौ। बच्चा का है क्या गे? बाबू के, बाबू के सोना गे, गे दया गे, दया गे, मुँह तो कह गया। लक्ष्मीनिया, देखो कते खुशी के बात है, कते सब तोरा ऑल दल करे हो, तोरा तोहर माय के। आय कते भगवान छे तू गे, केना हमरा घर में लक्ष्मीनिया तू अइले हे। तोरा कतो ने रखबो हे, तोरा अपने लग में। नहीं नहीं नहीं, तोरा हम अपने लग में रखबो, तू हमरे लग में सुती है बिस्तर पर। तोरा एक तकिया लगा दल करबो। हां लक्ष्मीनिया, रह, तोहर माय के हम रंग बिरंग के सामान आन के बना के देबो खाइ ले। कमजोर भऽ गेल हो ना, कियाकि तू छली ओकरा पेट में। ला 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 ला, खेलू खेलू खेलू, अखन तोहर खाइ खाइ के दिन छौ। हो चुनावल काका। के छौ रे बौआ? हाँ के काका मंगला। के भेलौ? कहलियै की? के की कहै छै? की बात है? कोनो सब बौआ, कुत्ते लागल छै आइ महींस। बहुत बड़ा खुशखबरी तोरा सुनाबे लगबै जा रहल किया छी। नै खुशखबरी सुनबै तऽ पगला जेबै। खुशखबरी? हाँ। कथी के? रे हमर भैंसी पारी बच्चा देलकै हन। बुझा। हाँ। काका, एकटा हमहूँ खुशखबरिये कहे ला एलिया हन। अरे कोन खुशखबरी रे? हमरो बहू जे है ना, हाँ। बेटा बच्चा देलकै हन। अरे अरे वाह, बाप रे वाह, बाप। ई तऽ बहुत नीक बात छै। हाँ। अहाँ के बेटा भेल। हाँ, हाँ, गे दया बल्ले गे बल्ले दया। बल्ले। हाय, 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 बल्ले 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 बल्ले। देखियौ। रे मंगला बौआ, हाँ। रे मार जांग में ताली। हाँ। या देखी, आइ दुनू गोरा के आइ खुशखबरी ये। लेकिन एक आइ हमर महींस बियाल तऽ पारी बच्चा देलका, तोहर बहू बियलो तऽ बेटा बेटा बच्चा जन्म देलकै। देलकै। लेकिन काका, खुशी के बात छै। खुशी में एकटा दुखियो को बात है। की भेलै? हमर बहू तऽ बियले, बुझलो? हाँ। लेकिन ओकरा दूधे नहि होइ है। दूध नहि होइ छौ? हाँ। रे तऽ तू किया चिंता कर छै? हमर महींस बियले डॉक्टर ना। से सलाह लेलियै? आँय? डॉक्टर कहलकै ओ जे नहीं तो धिया पुता जहिया होय है तऽ 3 दिन तक दूध नहीं उतरे है, कने कने चटवा पड़त बच्चा के। नहीं होय है, कन क्या बड़ा बच्चा खूब कोने है, हुआ हुआ कोने है। कोने तऽ कोई है। कहलकै जे काका के महींस बियले अहाँ हन। घर में केकरो धिया पुता नहीं है तकर दूध पिया दितियै से? नहीं। ओहि कहाँ मधु के? कोई है के नहीं है, कोई नहीं है कन हमरा घर में ना, बुझलिए? तें दुआरे काका। दुख वाला बात हाँ छै। बौआ। तऽ एकटा बाज ना। मेहरबानी कर। के? जते तोरा महींस के दूध होता ना, हाँ। सब दूध तू हमरा उठौना लगा दे। बढ़िया देखी। गए। देखी बौआ, देखी, हम महिसान छी। आँय, आ इएह महींस के दूध बेच बेच के आ पूरा सीजन खेपै के या हमर घर सब उएह महींसे के दूध से चलैया। आँय, से तऽ बुझलिए काका, तऽ सब पाइ देतौ तऽ हमहूँ तोरा पाइए देबा ना। अरे बौआ, तू कहै छै तऽ एक सेर के तोरा देबो आ बाकी दूध जे रहतै, हाँ, गाँव मोहल्ला में बहुते गोरा कहने है तऽ ओकरो सबके एक सेर देबै देबै ना। अच्छा अच्छा, ठीक है, तऽ एको सबके किलो कम पैत से राखे के है हमरा। हाँ हाँ, तऽ एको किलो कम से कम देबा ना? तऽ देबो ना, देबो ना, हाँ। अच्छा, चल, आ कहलियौ की बौआ? की? आइ खुशी के बात छै तऽ जमि के आइ तारी पिए के है। तऽ चला ना, एहिमे देर कोन बात के है? चल ना। चला, दुनू आदमी बैस के पैस खाना में तारी पियब, चल। चल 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 बौआ, चला, चला, चल। चला। आइ बढ़िया से जमि के के हो। आयो। हाँ। दुनू बाप बेटा के कनको दिमाग या कि नहीं या? की भेलै? गदैया के भैंसी के माथा पर तेलो नहीं देने, सिंग में तेलो नहीं लगौने है। सब चीज भूल जाइ छै गदैया, ये बाबू, सब बूढ़ है कि बूढ़ के झोर है? सब चीज भूल जाइ आइ छै। कहता अते दुख दर्द से बेचारी गुजरलै है आ से किनको माथा पर तेल नहीं देने, सिंग में तेल नहीं लगौने है। हाय। भौजी। पाहुन, ये मेरे में बुझिया ये। गोर लगै छी, गोर लगै छी, गोर लगै छी। बाबूजी कहाँ गेलखिन? हम बाबूजी गेलखिन हँ तारी पिएला पसी तारी खाना। पिएला? हाँ। बुझियौ, अखन तऽ पता है- तारी पानी पीना छोड़लक हन बाबूजी। अरे आइ खुशी में छोड़ देने छै, लेकिन आइ खुशी में बात एहन छै। हमरा पता है कि भैंसी पारी देलकै हन। अहाँके के कहि देलक? अहाँके ननैद। ओकरो पेट में बात नहीं पचे है। यो साला जी। ए हो ठीक छै नवान। खिरसा खाइ ले, खिरसा खाइ ले। खिरसा खेला? हाँ? अरे हम तो अभी पारी लिए लायलियै हन। हाँ, कियाकि बाबूजी कहने छलखुन लम्हान भैंसी बिया दियौ, जखने पारी होतै तऽ यहाँ के दऽ देब। ये पाहुन गई बे मे गई मे हे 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 यो पाहुन। आय। हे हमर पारी के हाथ न लगा सकै छै। हाय हाय हाय। ये ठोट पकड़ के दाब। हाय बुझियौ। सही ये में की या करै छियै? आई के ये नहीं बात आप हम जीजा हुए। हुए तैला की आय आय। कते सामान दिया तो आइयो। कते पानी देला। एक दिन के जन्मौटी बच्चा, एक दिन ओकरा भेलै कि नहि भेलै, आइए भोर में बियलै या आ तकरा यहाँ लऽ जाय चाहै छी ये सब बात हम नहीं ये सब पूछते हमरा हैं। अलग करबै या। ससुर जी ने वचन दिया था कि नमहान आपको भैंसी भी आएगा मैं पारी दूंगी। अरे है ना? वचन देने छल तो देने होत, लेकिन बाद में नहीं, हम उसको लेके जाएंगे। ना ना अखन हम तो ना जा। पारी के हाथ में सीधे लगा भैया, सीधे ओकरा हमरा पीटब। ए तो बाबूजी कहाँ है, बुलाइए मेरे ससुर जी के बुलाइए। जे बात पंचायत में करे के करके बात- रहूंगी। जे बात करे के बुढ़वा से करब, ई पारी में हम हाथ में लगाब देब। आय कते मेहनत से भैंसी के खान पियन दै पारी छी, नहीं पोसै छी। देगी तो भैंसी खोल लेंगे हम। अरे खोल के भैंसी देखा। खोल लेंगे। अरे खोल के देखाओ तो हम देखै छी। जा दे भैया, ताकत है, भैंस खोल लीजिए। क्या समझ लिए आप, क्या क्या समझ लिए समझ आप? क्या समझ लिए? हाँ? क्या समझ लिए? हिरिंग बिरिंग तिरिंग छोड़ा देंगे सीधा। आपको हिरिंग बिरिंग ना करना। छोड़ा देंगे हिरिंग बिरिंग तिरिंग। सीधा आपको पाग यौ, देंगे। हिरिंग पान बिरिंग अहाँ देंगे। कहि रहल छी। समझ जा। की कहै छियै, की कहै छियै? देखो, फट जा लीजिए। आइए, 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 फट जा लीजिए, आइए। क्या? कथ में आइए, आइए। फरिया लीजिए। आइए, फट जा लीजिए, आ। फरिया लीजिए। आइए। क्या समझ लिए हैं आप? हाँ, ए, क्या समझ हरी लिए? बुढ़िया आदमी हमको समझ। हाँ, हर हरी बुढ़िया। पानी गुटी पूछ रहे हैं। हाँ? हाँ? खोंची धके पटक देंगे सीधे। आपके जेल में बांस तो के ठाड़ कर देंगे। क्या हमको बुझ रहे हैं? हमको आप बात करे तो कैसे? बस खोल दीजिएगा। हाँ? सरिया के थी बुझ रहा है। देखिए हमको ऑपरेशन हुआ है बवासीर के, तै द्वारा हम नहीं लड़ रहे हैं। हाँ तो नहीं लड़े के है, तो चुपचाप जहिना आइली हाँ। जे रास्ते रे वे रास्ते घुर के घर चल जाओ। पारी के बात अहाँ कर न सकै छी, पारी हम लड़ रहल छी। पारी हम लेने बिना हम जाएंगे नहीं, जाएंगे नहीं। बाबू कहाँ है, बोला उसको वो पता के। अरे फिर बाबू, गाड़ी नहीं बच्चा जाते कोई थे। अबौ, अहाँ के हम पारिया भैंसी में हाथ नहीं लगाबऽ देब। सबटा काम करू, भैंसी के पोसू पालू। ये, ऐसे ए, गाड़ी। बॉडी फुलावे से कोनो काज नहीं हो। ए, आय? जितना ताकत इतना आपको नहीं आए। देखबै। हाँ, देखेंगे। देखबै। फरिया लीजिए। हालांकि टाका टूटे दियो हमरा ऑपरेशन हाँ, के, फरिया लेकिन छोड़ब नहीं यहाँ के। फरिया। छोड़ब नहीं। बाप रे बाप। बाप रे। भेल? क्या बुझी? कहै छलियै अहाँके 20 बेर कि नहि मनसा से मुँह लगा। क्या थी बुझी? ये फिर वहाँ सुतर पर हवा के लेलक। पिछला बेर हवा के नहीं रहा, ला। पिछला बेर हवा के नहीं रहा। तखन से जाय ला कहैया भैंसी अहाँके जाहि रास्ते लग रास्ते चलो से कहैया। है यहाँ किया तम छाय छी का? आय? किया कि अगर बच्चा के लऽ जेबै ताहि ले। नहीं, एकर बेटी के हम गोद लिए लायली हन गोद। झाँटब हम कहि हाँ। गोद देखा हम लैहा के। ओइ ला ओकर जीता जगता आई रे, खूबे खुशी आई रे। अरे पियाली रे, पियाली रे। मेरा भैंसी पियाली रे। ससुर जी गोर लगै छी। क्या छी? आय? क्या मार छी? हाय हाय, हम नमहान छी। मुड़ी के मारे? बोलियो यौ यौ सर। क्या मारे मुड़ी? ए हे हे यौ, उधर मुड़ी नहीं। ई छै। ओ मुड़ी इधर है, इधर। क्या मार? इधर। आ, ई मुड़ी छै। हाँ। केस पकड़े ले, निके रहो, निके रहो। नमान जी। नमहान भेली यहाँ के। नमान जी। बाबूजी। आज बहुत बड़ा खुशखबरी है। आ, खुशी में गम नहीं मेरा रहन। भैंसी बियाई है। अरे वह खुशखबरी सुन के तो आके पास में हम एलौं हन। हाँ। कि जल्दी से पारी दान कर दो। दान कर दो। अरे जल्दी से पारी दान कर दो। अच्छा। ससुर जी हमार कल्याण कर दो, ससुर जी हमार कल्याण कर दो। भाग, बाप के यहाँ कल्याण तुमको करेंगे। कल्याण हाँ, करती। तुम यही रास्ता से आए हो वही रास्ता चले जाओ, यह बात हमको हम कहती। देंगे नहीं पारी। अरे सुनो ससुर जी अब जिद छोड़ो। अच्छा। अरे सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, अरे मान लो मेरी बात, पारी तो जाएगी आपके नमा नमा के साथ, पारी तो जाएगी अब लेमा नमा के साथ। खबरदार मेरा पारी को कोई हाथ लगाया था। अरे हम हम हाथ लेके काट जाएंगे पारी देंगे। लेके। कखनो न ले ले जाएंगे, कखनो न देंगे। ए, जी घोटी चका दे, चका दे। आपको तो सरका देंगे। आप मेरे बेटी के दामाद हैं, घर वाला है, इसीलिए हाँ। छोटे हैं, नहीं तो अगर दूसरा गोरा ये बात कहता तो हम सोचे बुट्टी बुट्टी काट देते। की बेटा? ओ बाबू। आप हमको वचन दिए थे, दिए थे कि नहीं? हाँ? अरे कौन जब बच्चा पानी पिएगा तो हम देंगे बच्चा। बिसर गए हम, नहीं देंगे तो जी। नहीं देंगे। चलिए जाइए यहाँ। जब बियाह अहाँके भेल तऽ सब कुछ देबे केलक, आब कथी देब? आँय, बूढ़ भेल जाइ छी, धिया पुता भऽ गेल तीन चारि गो, तैयो पारी आ अथी पर। अरे जब तक मेरा ससुर के जिंदगी रहेगा इसी तरह हम लेते रहेंगे, ससुर हमको ए, देते मंगला, रहेंगे। एना नहि होइ है। मंगला, हाँ, काका। मंगला कनी समझा के दे, नमन माँ के समझा समझाबै दे। छै, समझाबै चार छै। लोया है एकरा मैं ठीक है। अपना अधिकार कभी छोड़ नहीं सकता हूँ। बुढ़वा कहला ना, यार पारी नहीं देत त नहीं देत, चुपचाप अपन मनहुसा के लके निकल जाओ। बुझियौ, जाओ। बुझियौ। जाओ। आँय? जाओ। ससुर जी कोन बात सुनि रहलियन हँ? अरे सही बात, सुन रहलियै। सही बात कहि रहल हँ। बउआ ठीक है। हाँ बाबू, साइकिल उठा दी। काल्हि राखू अपन पारी, हम आज से रिश्ता खत्म करै छी। ए, चल, ए। हाय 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 हाय। ए, बा। बुझ- ओ बा। ए, साइकिल, साइकिल भाई। तोड़ दीजिएगा हमरा आप, साइकिल तोड़ दीजिएगा। साइकिल घोल न जाय छियै। लेमान हाँ। घुमा, चलू जाओ। आज से जो है रिश्ता आपका हमरा खत्म हो गया। अरे कोई बात जाओ ना। कोई मैं बात नहीं। समझूंगा कि मेरा ससुर नहीं है दुनिया अरे में। बेटी का मार तो भले कितनो सामान दे दे, लेकिन बेटी का मार हम कहियो जो नहीं है छुटवाएगा। गिढा बन रहा है, बुझो, गिढा बन गिढो रहा है। बान्ह लू चाहे ई लीजिए। ससुर फानी दऽ दियौ, ओहिसँ हमरा कोनो गिढा मतलब बन रहे हैं, आज से ससुर दामाद का रिश्ता खत्म। नहीं। एकदम हम पीने हैं, हम भी कहते हम चलते हैं। खत्म, खत्म। चलते हैं। आयल छला बुझे कि नहीं? पारी लैला। मुंह उठा के सोचे भाग आया पारी बचा लेने आप के लिए। मरिएगा तो हम आपको नहीं आएंगे कटिहारी ए, में। मेहमान, नहीं आई। कटिहारी में नहीं एना आएंगे। बनै छै बहुत जा। समाज है मेरा, समाज जाइए, सब बहुत। जाइए, जाओ। जाइए अपना। ए, छोड़िए, छोड़िए। जाइए। जाओ जाओ। जाइए। हम ऐसा बात करता है मंगला। आयल छला काका, बुझी। पारी ई लैला। बूढ़ भेल जाइ है, दान दहेज लेनही जाइ है, दिन पर दिन लेनही जाइ है। हो भाई, एते चीज देलियै ताहिमे नहि मन खुश भेलै, पढ़लो आब बियाह, ओकरा हम पारी पढ़लो बियाह। बचा से कऽ कह ना, एहन कहूँ भेल गा? आँय? ए, काका चलै छियै। बौआ, जो। लेकिन 1 लीटर दूध हमरा घर पर पठाइए दिअ। अच्छा ठीक छै। ठीक है। खिस्सा हमरा खुआइए ना। अरे एकदम बौआ, खिस्सा बना सबके के पूरा खिस्सा। टोल में बटबै, पूरा कनिया- टोल में। हाँ। अहाँ जाओ, उ जे दूध दूहि दे के धोय आयल छलहुँ, हाँ। ओकरा खिस्सा फाड़ि देबनि, अच्छा जाओ। ठीक छै। हाँ, जाओ। यौ खिस्सा बनेने आबै छै, कियाकि सबके दै के छै, किया कनि कनि महीष सबके दै लग के छै। छी, जाओ। अच्छा ठीक छै, महीष लग रहतु। जाओ। कहतो ना केहन केहन लोक होइ छै। आँय बुझियौ सब्सक्राइबर बाबू, आँय केहन छलै पाहुनमा जे सुनल कने कि पारी बच्चा भेलै हम भैंसी के, कि दौड़ल चले लैला। एहनो होइके चाहिए? शादी बियाह के कै साल भऽ गेलै, अखन तक ओकरा सासुर से लोभ छिते है। केहन लोभी पाहुन छलै कहियौ तऽ? एहनो लोभी रहैके चाही यौ? आँय कोनो चीज जे भेलै सासुर में तऽ सासुर में रह दो, कि ओहि पर लोभ कऽ के दौड़ल चले तऽ मांगै ला कि हमरा दऽ दिअ। आँय एहन लोभी कहूँ लोक भेल गा? अपना नहि होत गाय माल पोसल, अपना कमा खटा के कुछ नहि करत, सासुर के भरसबे रहत। मरे एहन एहन पाहुन के, एहन एहन पाहुन के एहने बेइज्जती कऽ के भगाबे के चाही। अपने सब एहन काज नहि करब, सासुर के भरसबे कोनो चीज में नहि रहब, नहि सासुर के धन पर लोभ करब, नहि तऽ एहने बेइज्जती अहूँ सब हो।